नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम हरियर मटर के गुदला के रेसिपी लऽ कऽ एलहुँ हँ। ई रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड के सब्सक्राइब नहीं केने छी, हमर चैनल में नया छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ रेसिपी कनिको नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब, अपन साथी सब में अपन रिलेटिव सब में सेहो ई रेसिपी शेयर करब। ओना तऽ हरियर मटर के सब्जी सब कोई के बहुत फेवरेट रहै छै, लेकिन एक बेर ई गुदला के रेसिपी जरूर ट्राई करब, ई तऽ आरो बहुत ही टेस्टी होइ छै। ओना तऽ गुदला काँच राहरि के सेहो बनायल जाइ छै राहरि के सीजन में, ई तऽ हम मटर के बनाबऽ जा रहल छी। एहिके लेल हम सबसँ पहिले लऽ लेने छी मटर छोड़ा कऽ छीनीवला 300 ग्राम जते छै मटर के दाना। सबसँ पहिले गैस पर हम एकटा लोहिया चढ़ा देलहुँ हँ। एहिमे हम राखि लै छी मटरके दाना। आब एहिमे हम राखि लै छी 1 लीटरके लगभग पानि। पानि राखि लेलाके बाद एहिके हम झाँपि कऽ 10 मिनटके लेल मटरके बॉयल होबऽ देबै। मटरके बॉयल होइते तऽ 10 मिनट भऽ गेलै। आब हम गैस ऑफ कऽ देलहुँ हँ। आब हम मटरके उघारि कऽ चेक कऽ लै छी। एकटा मटरके हम हाथसँ दबा कऽ देख लै छी, देख सकै छी मटर आसानीसँ दबा रहल छै, ई नीक जकाँसँ सिद्ध भऽ गेल छै। मटर बॉयल कऽ लेलाके बाद एहिके हम एकटा मिक्सी जारमे राखि कऽ पीस लेब। सबसँ पहिले एहि दाना सबके हम मिक्सरमे राखि लै छी। चाहू तऽ एहिके सिलौटोमे पीस सकै छी, सिलौटोमे ई बहुत आसानीसँ पिसा जाइ छै। एहि मटरके दाना सबके हम मिक्सर जारमे राखि कऽ पीस लेलहुँ हँ। देख सकै छी बेसी मोट नहि बेसी मेही छै। साथमे एतऽ हम लऽ लेने छी किछु आलूके उसनि कऽ। आधा आलूके हम फोड़ि कऽ लऽ लेलहुँ हँ, आधा छोट छोट आलूके हम सौंसे रखली हँ। आलू गुदलामे ऑप्शनल छै, चाहू तऽ एकरा स्किप भी कऽ सकै छी, लेकिन रखलासँ आओर भी टेस्टी होइ छै। सबसँ पहिले एतऽ हम गैस पर एकटा लोहिया चढ़ा देलहुँ हँ। एहिमे हम राखि लेलियै 4 से 5 चम्मचके लगभग सरसोके तेल। तेल कनि गरम भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लै छी सबसँ पहिले तेजपात। तेजपातके साथमे हम राखि लै छी आधा चम्मच जीर। जीरके जगह एतऽ 5 फोरन सेहो राखि सकै छी। साथमे कनि कसूरी मेथी। फोरन कनिक लाल भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लै छी प्याज। एतऽ हम 3टा मीडियम साइजके प्याज मेहीसँ काटि कऽ लेने छलहुँ हँ। साथमे 2टा हरियर मिरचाइ। ई प्याज मिरचाइ सब राखि लेलाके बाद एहिके हम चलबिते भूजि लै छी 1 मिनटके लेल। प्याजके भूजैत एतऽ 1 मिनट जते भऽ गेलैए। आब एहिमे हम राखि लै छी लहसुनके पेस्ट। आब अहूके हम 2 से 3 मिनटके लेल प्याजके साथमे भूजि लै छी, जाहिसँ कि लहसुनके कच्चापन नहि रहै। लहसुनके साथमे प्याजके भूजैत एतऽ 2 मिनट जते भऽ गेलैए। देख सकै छी एकर कलर सेहो चेंज भऽ गेल छै। आब एहिमे हम राखि लै छी टमाटर। एतऽ हम 2टा टमाटर काटि कऽ लेने छलहुँ हँ। एहिमे टमाटर राखि लेलाके बाद अहूके हम चलबिते 2 से 3 मिनटके लेल आरो भूजि लेब, जाबे तक टमाटर नीक जकाँसँ नहि गलि जेतै ताबे तक। प्याजके साथमे टमाटरके भूजैत एतऽ 3 मिनट जते भऽ गेलैए। देख सकै छी टमाटर नीक जकाँसँ गलि गेल छै। आब एहिमे हम राखि लै छी आलू। पहिले हम सौंसवला आलू राखि लै छी। एहि आलूके हम 1 मिनटके लेल एहि सबके साथमे भूजि लै छी नीक जकाँसँ। एहि प्याज सबके साथमे आलूके भूजैत 1 मिनट जते भऽ गेलैए। आलू नीक जकाँसँ एतऽ भुजा गेल छै। आब एहिमे हम राखि लै छी फोड़ि कऽ जे रखने छलियै ओ आलू। एहि आलूके साथ साथ राखि लै छी मटर जे हम पीस कऽ रखने छलहुँ हँ। एहि सबके साथ साथ एहिमे हम मसाला सब सेहो राखि लै छी। 1 चम्मच मिरचाइके पाउडर, साथमे आधा चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच जीरा धनिया मिक्स वाला पाउडर, आधा कप के लगभग एहिमे हम राखि लै छी उहे मटर पिसने छलियै सेहे मिक्सी जारमे राखि कऽ हम राखि लेलहुँ हँ पानि। आब एहि सबके हम चलबिते नीक जकाँसँ भूजि लेब 10 मिनटके लेल, जाबे तक कि एहिमे मसाला सब नीक जकाँसँ नहि भुजा जेतै ताबे तक। मटरके गुदला बनबैत काल एहिठाम भूजैत काल विशेष ध्यान राखऽ पड़ै छै। एतऽ नीक जकाँसँ भूजऽ पड़ै छै। जते नीकसँ ई मटर भुजाइ छै मसाला सबके साथमे ओते टेस्टी बनै छै। 2-3 मिनट तक अहिना चलबिते भूजि लेलाके बाद एहिके हम 2 से 3 मिनटके लेल झाँपि कऽ सेहो भूजि लै छी। एतऽ हम गैसके फ्लेम एकदम मीडियम लो रखने छी। 2-3 मिनट तक झाँपि कऽ भूजि लेलाके बाद ई एहन भऽ गेल छै, एहिमे का पानी सब सूखि गेल छै। आब एहिके हम कंटिन्यू चलैबते 2 मिनटके लेल आरो भूजि लै छी नीक जकाँसँ। 2-3 मिनट तक नीकसँ भूजि लेलाके बाद एहिमे हम राखि लै छी पानि। एतऽ हम आधा लीटरके लगभग राखि लेलहुँ हँ पानि। पानि अहाँ अपन आवश्यकता अनुसार कम बेसी राखि सकै छी। आब एहिके हम एक बेर नीक जकाँसँ चलैबते मिक्स कऽ लै छियै। एहिके चलैबते नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलाके बाद एहिमे हम राखि लै छी सबसँ लास्टमे आधा चम्मच गरम मसाला। गरम मसाला राखि लेलाके बाद एहिके हम चलैबते नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलहुँ हँ। एतऽ हम नून राखऽके लेल बिसरि गेल छलियै। आब हम राखि लै छी 1 चम्मच नून। नून एहिमे भुजते कालमे राखि लेब। हम नून रखलाके बाद एहिके एक बेर नीक जकाँसँ मिक्स कऽ दै छियै। ताहिके बाद हम झाँपि कऽ एहिके 5 से 7 मिनटके लेल नीक जकाँसँ बरकऽ देबै। एहिके बरकैत एतऽ 5 से 7 मिनट जते भऽ गेल यऽ एहिके हम उगाड़ि कऽ चेक कऽ लै छी। एतऽ हमर तरकारी नीक जकाँसँ बरकि गेल छै। ई कनि पहिलेसँ गाढ़ा सेहो भऽ गेल छै। गोदला बरकि गेलाके बाद कलर सेहो एकर खूब सुन्दर आयल छै। गोदला एतऽ हमर बनि गेल छै। आब हम गैस एतऽ ऑफ कऽ देलहुँ हँ। सबसँ लास्टमे एहिमे राखि लै छी हम किछु धनियाके पात सब। अखन ई गोदला बहुत गरम छै। एहिके हम 10 मिनटके लेल रेस्ट करऽ दै छियै, कनिक ठंडा होबऽ दै छी, ताहिके बाद हम सर्व करब। 10 मिनटके बाद ई मटरके गोदला पहिलेसँ कनिक ठंडा भऽ गेलैए। आब एहिके हम एकटा बर्तनमे निकालि लै छी। वीडियोमे देख सकै छी मटरके गोदला कते टेस्टी लागि रहल छै देखते। ई खाइमे आओर भी बहुत टेस्टी होइ छै। एतऽ हम गोदलाके एकटा बर्तनमे निकालि लेलहुँ हँ। ई पहिलेसँ कनिक आरो गाढ़ा भऽ गेल छै। कनिक ठंडा भेलाके बाद ई आब खाइके लेल रेडी छै। ई गोदलाके कथूके साथमे खा सकै छी, स्पेशली भातके साथमे बहुत टेस्टी होइ छै। मिथिला अञ्चलमे ई मटरके गोदला बहुत फेमस छै। ई गाँव घरमे विशेष रूपसँ मटरके सीजनमे केराउके, मटरके या तऽ राहड़िके बनायल जाइ छै। ई गोदलाके रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब आ केहन लागल सेहो हमरा कमेंटमे बतायब। यदि मटरके गोदलाके रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ हमर चैनल मिथिला फूडमे नया छी, हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे, अपन रिलेटिव सबमे सेहो ई रेसिपी शेयर करब। यदि अहाँ सबके एहन कोनो किसिमके रेसिपी चाही तऽ हमरा कमेंट बॉक्समे जरूर बतायब, अहू पर हम वीडियो बनाबऽके कोशिश करब। ई वीडियो देखऽ के लेल सब कोई के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।